की करी, बड़ी समस्या छै। बाबू आ मैया दुनू गोटे मरि गेलै, तहियासँ हमर काँधमे पूरा जिम्मेवारी भए गेल छै। देखियौ, हम बहिनोटाके शादी नहि करि सकलियै। आब ई जिम्मेवारी बड़ी समस्या छै आ घरमे जवान बहिन छै, एकरा शादी विवाह नहि करलासँ नहि हेतै। सोचलियै विवाह करि देबै, आब बहिन मानतै कि नहि मानतै। दैया, की करै छी? एतऽ आबू। आबू, आबू, एतऽ आबू। बैठ दैया, बैठ। देखी दैया, आब तऽ बाबू मैया नहिए छौ, सब कोइ मरि गेलै। हम एकटा भाय छियौ, लाचार भाय। घरमे ओतेक सम्पत्ति नहि छै हमरा तोरा जे तोरा जे हम पढ़ाइ लिखाइ करू। हम सोचलियै जे तोरा विवाह शादी करि देती तऽ बढ़िआँ रहतियै। काल्हिए पंडीजी आयल छलै, कहलकै, यौ जजमान, तहन एकटा घरमे बहुत नीक लड़का छै, हम बातचीत करलियै। दैया, की केना की करबी? नहि भैया, हम तोरा छोड़ि कऽ नहि जेबौ। देखी दैया, विवाह शादी तऽ सबके करैए पड़ै छै। एक ने एक दिन बेटी चीज पढ़ाइ घर जाइए पड़ै छै। आ मैया बाबू जखन मरैके टाइममे हमरा एकटा जिम्मेवारी देलकै, तू बहिनके बढ़िआँ घरमे बढ़िआँसँ विवाह शादी करि दे। ताहि दुआरे से देखी बहिन, तोरा हम बढ़िआँ घरमे विवाह शादी करि देबौ। तू नहि नहि कहे, विवाह शादीके लेल तऽ एकदमे तैयारी भए जो। नहि भैया, हम अखने बियाह नहि करबो। देखी बहन, बहुत नीक घर छै, ताहि दुआरे से तू नहि नहि कहे। हम जे छै से बातचीत करने छियै आ पुनः हम जाइ छियै बात करै ले। नहि भैया, अखन हम बियाह करै ले तैयारिए नहि छियै, से अखने हम नहि करबै बियाह। देखी दिया, गाम घरमे बहुत समस्या होइ छै। अखनका जमानामे जे लोकसभ कोनो किसिमके कोनो समस्या भए जेतै तऽ बड़का बदनामी हेतै, हमरो बदनामी हेतै। आ बाबू मैया मरि गेल छै तऽ ओसभ जे ओहो सभके बड़का नाम हँसी हेतै। ताहि दुआरे से दैया, एहि बातके नहि नहि कर, ई बातके एकदम पक्का करि दे आ विवाह शादीके लेल हम बातचीत करै जा रहल छी। ले भैया, आब तऽ जे कहबै हम सएह करब। वएहमे तऽ खुशी हेबै ने, ले वएह बियाह हम करब। ले, हेतै दैया, हेतै तऽ हम जाइ छी बात करै। भगवान के कृपा से सब कुछ पूरा छै, सब कुछ जमीन जथा से भरपूर छै, धिया पुता से भरपूर छै। एकटा बेटा अछि, एकटा बेटी अछि। लेकिन दुख के बात एकेटा छै, ने बेटा टेरिए ने बेटी टेरिए, सब अपने अपने मत वाला में सब मातल फिरै छै। आब ककरा की कहबै? ओहो एकटा घरवाली छै, ओहो बूढ़ भए गेल छै, ओहो सेवा सुआइन बढ़िआँसँ नहि करै छै। बड़ी तकलीफके बात छै। आब ई तकलीफ ककरा सुनेबै? सोचि रहल छियै, सारे एकटा लड़की कनिया करि लेतै, केहन रहतियै? अतेक धन सब जाय की करबै? ई धन सब हमरा कोनो कामे नहि जेना लागि रहल छै, लागै जेना बेकार भए गेल छै सब किछु। एकटा ओहो बेटा छै, ओ अबरे भए गेल छै। बेटियो छै, आब ओ फैशनेमे डूबल रहै छै। जाइ छियै, बियाहे शादी करि लेबै, सुख मौज से रहबै दुनू प्राणी। पापा यौ। हाँ, की बात छै? कह। 5000 टाका दे न। कथी करबै 5000 रुपया? जाइ छै घुरे ले। कतऽ कतऽ? बोलस बोल, बिना काम घुरल फिरै छी, बोलस बोल। साथी और बोलै छै, ओतऽ 5000 तऽ जा नहि छौ तऽ पैसा कथी करबी तू? बाइक में पेट्रोल हालबै जेबै, बाइक में पेट्रोल नहीं छै। नाना कमा के पैसा तो हमरा सब दिन नहीं करा की बेसी है। हमर लग से जो बुआ रे, नहीं तो हमर मन से खराब हो तो हम पेंठी संग पेंठी आबो अखन। तू हमरा सब दिन खिजाई छी ना, तू अपन घर में तू अपन लेबै हम। अरे जाइ जो छी। जो, तोर काम नहीं छै ना। आवारा गुंडा भर दिन गुंडा रात बुआ फिर सब आवारा नहीं, तोर काम नहीं छै ना, जो। बाबू। हमरा दोसर मोबाइल कीन दे। एकटा मोबाइल छियै और अपन तोरा मोबाइल चाहिए? नहीं, हमरा दोसर मोबाइल चाहिए। ई मोबाइल पुरना भए गेलै, बहुत दिन का छै। नहीं। नहीं छै पैसा, जा जो। नहीं, कीन दे मोबाइल। की तू अते धनिक छी, सब गोरा कहै छै धनिक बाप के बेटी पुरना मोबाइल चलै छै। हम नहीं लेबै ई मोबाइल, राख। अरे धनिक छै गरीब छै, लोग से कोन मतलब छै? जे मोबाइल छै मोबाइल चला। नहीं, हमरा नहीं, हमरा दोसर कीन दे। नहीं कीन देबो, जो। जहाँ के मोबाइल से मोबाइल चला, नहीं तो वो नहीं भेटतो। ले अपन जो। यौ, अहाँ एते कते ने खिसियाइ छियै धिया पुता लग? हौ, कहाँ खिसियाल छौ? ककरो चाही मोबाइल, ककरो चाही पेट्रोल चाही, कतऽ से आनि के देबै? हमरा की तकलीफ से कोइ बुझै छै यहाँ सब? अहाँके कते तकलीफ भेलै से? तकलीफ छै ने। कथी तकलीफ भेलै? अतेक धन सम्पत्ति रहे के ने यहाँ सेवा करथिन सुसार कर छै ने एकटा टेरै छै ने ओ टेरै छै की करबै सम्पत्ति रहे के ककरो कुछ नहि भेटतै जाओ सब गोरा अपना आजकल के अपना धिया पुता ओहो नहि होइ छै हो कथी करब ओहिना हेना से नहि हेतै किछु आँय? काम करतै पढ़तै लिखतै से नहि छै एकरा चाही मोबाइल चाही एकरा चाही पेट्रोले चाही ओहन नहि छै जाओ आ पैसा नहि करल देबो हाथ थपड़ भागल छै आ गो बाबू केहन कहै छै ई गो चुपचाप यहाँ जाओ नहि तऽ बुझि लिअ की हेतै से एहिसँ बुद्धि खुश नहि होयवला छै आब सब खाली तंगे करे मन रहै छै ककरो पेट्रोल चाही ककरो मोबाइल चाही ककरो कुछ चाही हमर तऽ कोनो कोइ बुझबे नहि करै छै आब हमरा दोसर बियाह करे पड़तै एकटा ओहो पंडीजी कहने एकटा कनिया देख देले ओहो पंडीजी हरा गेल छै चलै छै हम अपने आप कनिया खोजले जे जाय बियाह करने केहन घर छै हो 1 लाख रुपये लए लेलकै कान साड़ी किनतै गहना किनतै जेवर किनतै ठीके छै पैसा लऽ लेलकै ने ठीके छै जामे कनिया लगा ये बेटा करवाएगा जे कुछ कनिया बहुत बढ़िया पड़ि लागल हो बा आब लाहे सब दुख पार भए गेलै आब यहाँ छै अपन बंगला कहू घर कहू जे कहू सब कुछ अपन याद छै यौ अहाँ कतऽ गेल छलियै मर ई के छियै लड़का बियाह करके आनलियै मर कथी कहै छियै अहाँ यौ हाँ सही गप कहै छी लड़का बियाह करके आनलियै कथी भेलै से अहाँ दोसर बियाह करलियै मर यहाँ कर कर यहाँ कमजोर भऽ गेलियै यहाँ सेवा सुधार नहि कर सकै छी ताहि दुआरे हम लड़का कन्या करके आनलियै हे धिया पुता ओते जमा छै अहाँके लाज नहि लगै छै तऽ कथी के लाज यौ आ गो बाबू बेटी के बियाह करे बेला भेल गेल छै ई कथी करै छौ हाँ तऽ ओहो भऽ जेतै ने ओहो करि देबै ने ए रश्मि पापा देखी तऽ दोसर बियाह कऽ के आनलो ओ पापा तू कथी करने छी हैं एकरा लाज नहि लगै छौ तोरा हम 5,000 टाका मांगलियो तू नहीं देली आ लवका बियाह करे ले तोरा मन नहीं केलौ हाँ तऽ कथी हम मोबाइल किन दे कहली तू कहली मोबाइल नहीं किन देबो पुरना मोबाइल से काम चला या तू लपका बोके के आने छी मर यार में दो खाली खर्चे में रहै छी तऽ कथी मोबाइल तऽ? चाही एखन के चीज ए, चाही एखन खर्चा कहै छौ तऽ कथी पैसा मांगले तऽ कथी भए गेल एते धनी छै से के लेतो एते संपत्ति देखियौ यहाँ सब कुछ कहू कुछ बोलू हमरा से कोनो फर्क नहि पड़ै छै हमरा मन लागल हम बियाह कर लेलियै आब यहाँ सबके जे मन से करू जे बाजै से बाजू हम चुप लागल छी अखन कहै छी हम चुपे चाप रहबै पप्पा मम्मी छेबे करल छै तू दोसर मम्मी बियाह करि लै छी हमरो आरके किछो मांगै छै तू देबे नहि करै छी या ककरा कहाँ बियाह करिके तू आनि लै छी तू तऽ बियाह करली बुझल है ई के चलै जे तोहर जरे बियाह करिके एलो रे मम्मी चल तऽ ई छौड़ीके निकाल दे घर से हमरा नहि चले था से ओकर घर पर एहन हेतै कहि के हमर भैया जकर हाथ पे हमर हाथ सौंपि देलकै हम चलि एलियै ले ठीक छै तू एली कोनो बात नहीं छौ लेकिन तोरा हम ई घर में नहीं ढुके ले देबो तू जतऽ जेबी जतऽ जो किछो खो हमरा कोनो मतलब नहीं छौ ले। एकरो के घर में नहीं ढुके देते हाँ, ले नहि ढुकल दे सब नहि ढुकेला दे। तैयो आब कथी करबै मिलजुल के रहबै ने हम नहि रह सकब हम जाइ छी भैया लग यौ नहि जाउ ने हम एहन मे रहब नहि रहब हम जाइ छियै रहू अहाँ ये नहीं जाओ ना हे भगवान लकड़ी घर बारियो छोड़ि कऽ चलि गेल 1 लाख सेहो बर्बाद भऽ गेल आ हमर अपन घर बार सेहो बर्बाद भऽ गेल आब की करू नहि करू हे प्रभु